एकटा ई छौड़ा कोढ़ीबा हेतै सुतल, भैंस माल गोबर करसी सब गोहाली में हेतै। ओहि ने छौड़ा कहने रहियै, रौ बा कनि गोरहा दिए अतऽ रौदमे के अङ्गनामे, सेहो ने देलकै आ सुतल हेतै। आ एकरा हम बापसँ भेँट करा देबै, ई छै टेरैवला हमरा। खैर छोड़ा काम लेकिन बड करै छै, किछो छै धमकेना रहै छियै। अखनी सब कहै छियै नहि धमकेबै जे काल्हि हमरा हाथ लगतै, ई हाथ नहि लगतै। लेकिन काम गोबर करसी एते तऽ हमरा अपना जे जन्म अबितियै बेटा सेहो नहि करितियै, ततेक करै छै। तैयो ओकरा दुलार मलार जे हम नहि करै छियै कथी दुआरे, ई टेरतै नहि, काल्हि हमरा गुदानतै नहि, ताहि दुआरे। लेकिन काम बड्ड करै छै, नौकरो सब बढ़ि कऽ बेतर करै छै। करबै की, तैयो जाइ छियै अखनी धमकी देखेबै तब ई काम करबै। देखै छी पंखा लगा कऽ सुतल यऽ एकदमसँ। ले तऽ सुत तऽ रे। ए कुंभकर्ण भए गेलही हैं? सुतल छी पंखा लगा लेलही एकदमसँ, पंखा हवा लगबै छी। देखी तऽ माल जाल गोबर करसी कते घिनेने छै, गोबर के खिच्चम खींच कए देलकै गोहाली भोरे मे खेत दिशा गेले रहियै कि अखन एलियै तऽ नींद लागि गेलै। नींद लागि गेलै कढ़ीबा कोनो साबैया गड़क जाइए। गोबर उठा सटा गोहाली और खड़र छाउर तौर जे छै सबटा के फेकिया के बाड़ी में के जो। मैं कनी गला सुतल देखी। हे देखी फेर, अरे उठ रे, गोहाली घिनायल छै फेर ओने सब भैंस माल एते रहते ओहि घिनेला में। उठ ना रे, उठ ना। सुतल दे कनी गला। मगर गोबर करसी घिनायल छै एते। हे रे, उठबी कि नहि उठबी, उठबी कि नहि उठबी? हे हर बेदरा नहि तन तीन दिन लागल। एकटा जनमे लेलको हँ माय आ मरि गेलो, टिंगा बिदोर भए कऽ गेलो, हमरा कपार पर कऽ जप्पाल धए देलको मोटा एते टा कऽ। हे जो ने, जो ने, गोबर उठा कऽ जो जे ने। माय छै तऽ से तू छी ने माय गे, हमरा फर्के ने पड़ै छै। तू कथी तऽ माय छी तऽ काम करबही ने बेटा छी तऽ काम सुतले कर तू। रहबही? तऽ जे जे कहबी हम से से करबै। सुतले मे पेट भरतऽ? गोबर उठा, गोहाली खड़र सबटा के उठा के बाड़ी में के दे बिछड़ तऽ। लोटा में पानि कथी लए देने रही गरम हेलो? काम छलै भए गेलै काम, फेंक दे। हे देखी पहिले गोबर उठा रे, ई सब खड़र ने भैंस गेल छै चरै लए एतै, अही घिनल हम बान्हल जेतै कुटी सानी लगता। अरे जो तू आराम करियो, हम खरेड़ दै छी। खड़र जल्दी जल्दी सबटा, भैंस चलि आबैत हेतै। खरेड़ दै छी, तू जो ना, हम खरेड़ देबै ने यार, सब साफ कर देबै हम। ई बा नहि तऽ जहाँ जेबै फेर आबि कऽ सुति रहतै ये छी ना। कहलियै कनि कला सुतितियै, सोन सुतल भेलै। ततेक काम रहै छै ने हमरा मायके, काम करबे करै तऽ देह हमर खिया देलकै। चल आखिर माइए ने कहै छै, माइएके कालहान करै छियै हम। अरे की भन भने छी रे? ए अने सुन तऽ, की भन भने छी? कहलियै मायके काला काम नहि करबै तऽ ककर काला काम करबै? चोर का लोक के। फेर तू जोर से बजऽ लगली आब रे। माय तू जो ने, हम कर देबो सब काम। भन भना नहीं लोग सुनते। ले नहीं भन बनेबै जो। अनकर काम छै कि तोरा अपन काम छै रे? भनार भनार पाछू लागल रह। भन भनाइत रहै छै। भैंसो यही तऽ मुइत देने छै। आगि छै तहूँ जलैए ले आबि जैत ना। जो ने जा। ओल माय देखतै तऽ बाजबे कर। गोबरो हमरे लग राखि देने छै, फेंक दै छियै, माइए राखने हेतै। ले आ गेल बाबू ले आ। हाँ अरे यार गोबर उठान दे। ये ली गे। खाइ छी एतेक आ ओतना गोबर नहि उठै। चलो जा जल्दी रौदा जो ओहि खेत मका दिए, नहि तऽ कतौ राखि नहि दिए। खाइ छै ओहि गोरा वाला बा? हँ। गोये में दए दै छियौ। नहि, खेत मे के धान मे के आड़ि पर राखि कऽ तब छीट दियै। युवा नहि तऽ ई सब तोरा तऽ हम पिठी पर नहि रहियौ, तू एकटा काम नहि कर। खेतो रहै छै ने। अरे बाबूलाल, कतऽ गेल रही रे? चल ना बाबूलाल, ताश खेलै छियै। जाने जो तू ताश खेले, तू तऽ लफुआ छी, ताश खेल के हम लफुआ के जे अखन तक तऽ बियाह शादी नहि भेलो ये, जे उ सब छोड़ दे फके ले गोबर तोबर। कथी ले? हमरा माय जे कहतै से करतै। माय कहतै बियाह कर दे तब ने बियाह हेतै। कुमारे रहिए, कुमार ठल्ले अपन माय जे छियो ना, अपन माय रहियो तऽ बहुत कुछ हेतियो। सत माय जो तब तऽ ओना होइ छौ। तोरे और सन सन लोग की कहै छै गाम बिगाड़े छै। तोरे ए सत हमर माय माय अपनो माय से बेसी मानै छै, बुझली ने? बेसी बुझली ने, बड्ड बुझै छै। अपन माय रहतै तब ने। हमरा तऽ अपनो माय से बेसी मानै छै। ओहि मायके हम देखने नहि छी, इएह माय छियै जे छियै से। मम्मी, मम्मी, अने अभी ना। की भेलो? कथी अरे सुनही ने। कौन? अरे बैठ। ले बैठ, कथी कहै छी? तू भैया के ओते काम कराई छी, चूल्हो निपाई छी, अंगनो बारह लगाई छी, सब चीज गोबर से काम हमर छियै, से भैया के कराई छी। तू भरि गाम बुलै छी आ ये दुनिया के सिखबै छै हमरा। तू हमरा हमरे जनमल हमरे सिखबै लए एली। मम्मी नहीं समझा, मतलब समझाई छु तोरा, कहाँ सिखाई छु? कहै छु भैया के बियाह नहीं कर देबी तब भौजी एतै, पाछू तोरा बहुते दुख पड़तो। गै, तोरा के एहन बुद्धि सब देलकौ? बा अरे बैठ ना। कतऽ बैठबै हम? गे तोरा के कहलकौ भरि ले गाम? भाग जो बुढ़िया, नहीं तो हमरा हमें चल जाबो तो फिर बात है तो भैया या भौजी ताकतो ना, क्या ताके लियो? तू बुझाई छी या करत नी? चल जाबो तो बियाह कर देबी तो फिर तो भैया भौजी रहतो ना घर पर। तोरा जे सोचे के छौ से कर, हम जाई छियो, पाछू तोरा दुख पड़तो देखियो। हमरा दुख पड़तै? ई छौड़ी हमरे जनमल हमरे सिखबै लए भीड़ गेलै। किया कहै छै जे हम काल्हि चलि जेबो तऽ तोरा पछाड़ी दुख हेतौ? हमरा तऽ दिमागमे नहि आबै छै, छौड़ी हमरा केहन बात कहि कऽ गेलै। भैया नीके कहै छलै, एकटा बात सोचैवला छै। माय हमर यऽ ने एना करै छै, कहिया ओ पोता पोतीके आँखि देखतै? कोनो भाँसँ निकलै छै बियाहे करबै, अपनेसँ बियाह करि लेबै, मायके चिन्ते नहि छै, अपने बियाह करऽ पड़तै। आइए निकलि जाइ छै कोनो अथी करि कऽ, एहिनासँ आब निकलिए जाइ छै आ देखबै हमर की कहै छै ओकर काजलके बियाह भेलै कि नहि भेलै। नहि भेल हेतै तऽ पहिलो लव करै छलै, लेकिन हम तऽ मायके डरसँ की करबै, हम काजलेसँ बियाह करबै अगर यदि हेतै। आब जेबे नहि करबै अङ्गना दिशा हम। बाबूलाल रे, कतऽ छौ काकी बाबूलाल गे? अनैया कहै छियौ। की भेलो? बैठ कऽ कहै छियौ। कह न, कथी भेलो? की कहबो, बड़ टेंशन बौआ हमरा। कथी ल? आइ 2 दिन लऽ कऽ कतऽ गेलो, घर सब नहि गेलो, कतऽ छौ नहि छौ। ई काम टल जते छै, अङ्गना घर दुआरि गोबर करती सब हमरे करऽ पड़ै। ई गोबर फेका दे जे कतऽ भागलो गे? हम कतऽ गेलो नहि गेलो, की करबै? अपन बेटा तऽ लोकके टेरबे ने कर छै। आओर ओ सत बेटा हैं, इहो अङ्गुरी काटै छै अपने घा, ओ अङ्गुरी काटै छै तऽ अपने घा। मोटा भए गेल छै हमरा एकटा कपार पर, करबै की? जे बियाह तियाह नहि करि लेलको काकी नहि गे? ओकरासँ के करतौ बियाह? बियाह ओ नहि छौ करे वाला बाबूला, बिना हमरा पूछि कऽ ओ बियाह नहि कर। एते डर होइ छौ तोहर? बड डर। तऽ ले हम जाइ नहि, छियौ, नहि। हम जाइ छियौ, कहबी जे तोरा जे कतौ मन हेतौ बियाह से कए करिहे लेतै ले। अपना मनसँ नहि करतै, आबै छै वएह सब टेंशन दै लए। कोन ठीक छै? नहि, हम बिन बाप मायके बेटा छै, दीवाना छै। आब क्या लेना छै कि की केना छै? छोड़ा तऽ कहलहुँ हमरा लगल बाबुए लाल। आइयो कहलियै लगे पास में छै, कते दूर लऽ जेबै? चलि एलियै, नजदीके चलि एलियै। अहाँके कोनो मालूम नहि यऽ? स्कूले टाइमसँ बुझना रहियै। यौ, अहाँके गाम में कतेक थाली यऽ, कहू तऽ कोना के जेबै? ई सब नेता सबके कमाल छै, की कहब। अहाँ सबके नहि तऽ हमरो के घर में केना देखियौ तऽ रोड में केना पीच छै, केना जाउ? गोदीमे जेबै? नहि, चलू। चलू। हमर साड़ियो खराब भए जायत, रेशमी साड़ी छियै, देखै छियै? आइयो हँ। एगो बात कहू? कहू ने। ओते दिन केना कऽ रहै छलियै हमरा बिना, कहू तऽ? अहाँके कहै छलियै बियाह करू, बियाह करू, अहाँ तऽ करबे नहि करै छलियै। फर्स्टे या एहन काम छियै जे हम माँके खिलाफमे करै छी, बुझलियै ने? लेकिन अहूँ तऽ नहि केलियै बियाह। हम लड़की छी, अहाँ राजी हेबै तब ने हम करबै। आ सुनू ने यौ, घरमे माय बाबू मानत कि नहि मानत? ए माँ बाबू तऽ हमर हीरा छै, बुझलियै ने गप। और अहाँके एको पैसा टेंशन नहि, माँके तऽ कुछो देखियौ, कहबे नहि करबै। अने सुनू ने, हम भागिके बियाह तऽ अहाँ संगे कर लेलहुँ, लेकिन काल्हि बने हमरा दुख हैत ने तऽ हम ककरो नहि छोड़ब, से हम कहि दै छी एगो बात। अहाँके दुख हम अपना कपार पर लेब, लेकिन अहाँके दुख नहि हुअ देब। हँ तऽ चलू। इएह घर छी, भैंसो अपने छी। हँ नहि नहि मारै छै, हमरा देखलकै ने ताहि दुआरे एना करै छै। आइ 2 दिनासँ नहि खिएने पिएने छियै हम। चलू इएह अपन अङ्गना। सुनू ने, एगो बात तऽ कहै तऽ हम बिसरिए गेलियै। की? सुतै वाला सुविधा नीक यऽ ने? सब कुछ ठीक छै, अहाँ ओहि चीज सबके एको रत्ती अथिए नहि, टेंशने नहि लिअ। हमरा पता यऽ ने अहाँके, हमरा कते नीक में बेड में सुतै के हैबिट छै। अहाँ सब तऽ गेल कुछ अहाँके छलियै हमर मिलत घर एकदम छोड़ा के। सब कुछ। मम्मी कैल कानै छी? भैया कोनो कामे से गेल हेतै ने, चलि जेतै ने, कैल कतऽ कानै? गेलै नहि गेलै 2 दिन लऽ कऽ, आब टेंशन होइए, सबटा काम हमरे करऽ पड़त। कै के टेंशन लै छी? चलि जेतै ने, कतौ गेल हेतै ने, भैया के काम हेतै तऽ। लगमे रहितियै, आयल रहितियै ने, कतऽ खाइ छै कतऽ पियै छै। चलि जेतै ने। ओकरे कै के टेंशन लै छी? भात खेलियै? भैया गे। हाँ। कंचन। हो भैया आलो। भैया, ई के छी? कहै छली ने जे भौजी भौजी, आनि देलियै भौजी। देख ने भौजीके। बा, हमर भौजी बड़ी नीक छै। माँ नहि ने खिसिया छलौ? माँ टेंशन में छौ, कुछो खेनो नहीं छै। चल ने, मम्मी के टेंशन छै। चल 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 माँ। गोर लागै छी माँ। आशीर्वादो ने देली मम्मी भैया भौजी के। कहली माय नीके छै? माय ए ए गे पुतोह एलो, आशीर्वाद दही ने। की भेलो, कथी लए एना करै छी? जे हमर सपना रहे ने, से सपना तू हमर खत्म कए दे। सपना तोहर की रहो, हम सब दिना गोबरे फेकियै? से नहि ने रहे रे, अपन गोबर ने फेकै छली, लोकके नहि ने फेकबै छलियौ। हैं, सपना छल 5 लाख टका दहेज लेबै, ट्रंक आयत, दराज आयत, पलङ्गड़ी आयत। ई सपना कहियो नहि एलो जे बेटाके बियाह करि देब तऽ पोता हैत पोती हैत, 5 लाख टका। बेटा बूढ़ भेल जाइ छलो तकर टेंशन नहि रहो, खाली गोबरे टा फेकबै लए टेंशन रहो। अरे जो ने, आबो गोबर फेंक दे ने, जो ने, के फेंकतौ? हम ही फेकबै माय, तू आशीर्वाद दही ने। ए जो, हमरा सामने से चलि जाइत रह, जो गेला हमरा दिल से जो। दही ने आशीर्वाद, दही ने माय, दही आशीर्वाद दही। ए हम आशीर्वाद कचो उठबी के ना हमरा लग से, जो ना, हमरा टेंशन नहीं देना हमरा। दही ने, दही ने माय आशीर्वाद दही। हेरो जो, तोही बहू के आशीर्वाद दिए, जो ना हमरा से, जो। मम्मी ओना कहिल करै छी। तू पकड़ने छी, जो ओकरे संगे जाबे, जो भौजी अच्छा संगे। सुन ना। अहाँ कहै छलियै जे माय बड नीक छै। तू कहली अहाँके धक्का कहि भैया देलक। माय एकरे नीक कहै छै हम की? ओकरे नीक कहै छियै? अहाँके कहियो गोबर फेकै लए जाइ लए? अहाँ गोबर उठबै छियै? तऽ गोबर तऽ अपने घरके ने काम करै छियै। अहाँके कहलहुँ ने कोनो चीजके दुख नहि हुअ देब, हमरा जे करऽ पड़ै। चुपू अहाँ। अहाँके बहिन यऽ तऽ अहाँके बहिनके कहल नहि होइए? बहिन दए कहै छै गोर छै मूलके। ए, गोर छै, वएह सूरत लऽ कऽ ससुरा जायत। माय तऽ इहो कहै छै हम तोहर माय नहि छौ, सौतेला माय छौ, तब एना करै छै हमरा। ई बात तऽ अहाँ नहि कहले छलियै। अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै, सब चीज बुझै छियै ने, तऽ हम कहलियै एकरा जर हमर घर नीक बचि जेतै, आब हमर घर कहींके सम्हारऽ पड़त। ठीक छै, नहि कोनो बात, चलू। चलू। हम अहाँके मायके देख लेब। जो ना भौजाइ संग आगा पाछाँ चली जो। कहिल करै छी ओना? गई तोरा रह घरमे, बुझली? आब भाय एलो, भौजाइ भेलो ने। हाँ। रह। आब कही के टेंशन छौ? पहिने तऽ एकटा नौकर छल, आब तऽ दुइ दुइटा आयल छौ, कही के टेंशन छौ? बात तऽ तू सहिए कहली, एकटा नौकर रहे, आब तऽ अङ्गनामे करे वाला भए गेलै, आब तऽ हमरा कुछो नहि करऽ पड़तै। अहाँ कुछो चायो नहि करऽ बना कऽ वएह देतै, खानो बना कऽ वएह देतै, लेबै कपड़ा वएह खींच। तब? ठीके कहली। एकटा नौकर छल, दुइ दुइटा चलि गेल, से काम तऽ भैया भौजी करिए देतै, तऽ कही आब कही के टेंशन छौ? आब तऽ आओर नहि टेंशन हमरा। तब? आब तऽ अङ्गनामे भौजी करतौ, दुआरि पर भैया करतौ। हाँ। एकटा नौकर छला तऽ दूटा नौकर भेलै ने हमरा। आ तोरा लगा कऽ 3टा भेलै, तू तऽ करबे ने हमरो करबी। काम कराबी। तऽ तोरा जे काम छौ से करबी ने, गोबर नहि उठेबौ। हाँ। तोरा लगवा तऽ कऽ हेतै हेतै। 3 टा के नौकरनिए भेली की हमर। हाँ भैया, भौजी। हाँ। के बार खोलना। की भेलो? कहलको मम्मी दुआर और खोल दे रहा। दुआर और खड़े ल? हाँ। गोबर नहि उठेली तू आइ? नहीं, तोरा कहलको गोबर उठाई ले। आइए, केना के बजै छियै? केना के गोबर उठायल जात अहाँके भैया? अहाँके नहि होइए उठायल? ले, हम जाइ छी। सब दिन भैया उठाई आयल से, तब मम्मी कहलके भैया के। आप मम्मी के कहि दियौ जे ओकर घरवाली चलि गेल अहाँके भौजी, बुझलियै ने? नहि उठायत, अहाँ जाउ उठाउ। तब मम्मी के कहै छै, मम्मी कहलको तोरा चूल्हा फूकै ल। तऽ हम चूल्हा फूकि दै छियै, जाके गोबर उठाउ अहाँ। हेतै। मिलके करबै तऽ अहाँ भैया के करबै छै काम। मम्मी सब दिन से भैया करि आयल छै। सब दिन से भैया के, अहाँके बुद्धि कहिया हैत? भैया के खत उठाय ले तऽ भैया जात उठाय ले हो तऽ। आब की था, मम्मी सब दिन से कहै छै भैया के उठा। अने सुनू तऽ, ये दाइ, अहाँके माय कतऽ यऽ? मम्मी दुआरि में बैठल छै। दुआरिमे बैठल यऽ? हम्म। आ बर्तन धोले छियै कि नहि धोले छियै अहाँ? नहीं धोने छै। तऽ केना के हम चाय बना दू, केना के खाना बनाउ, कहू तऽ? मम्मी कहलको भौजी धोइ देतौ। ए, हम धोइ दियौ? आइये, हम एते नौकरानी बनि के आयल छी अहाँके घरमे? मम्मी तऽ कहलकै नौकरानी बनि के आयल छै। अहाँ अपन महतारी के कहि देब मुँह सम्हारि के बजल, नहि तऽ मुँह नोचि लेब। हाँ, मम्मी ओनाहिए छै, मम्मी के कहबो। जो कहिए, जो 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 एतऽ से। तऽ मुँह उठा कऽ चलि आबै छै, नौकरानी आयल छियै। हमरा लगन बुढ़िया बजौ ने, मुँहे नहि नोचि लै छियै तऽ फेर कहतै हमरा तऽ। ओकरा कहिए रौ नीकसँ बकरीके चारा। एकटा ई भए गेलै दूध कटुआ, टेटी टापर भए गेलै। आन बेर केहन भसगर रहै छलै, बेचै छलियै बकरी, परसूसँ कम पैसा कमेलियै। हँ। बैठल छी के कनि खड़े लेती तऽ नहि दियौ। आ तोरा की करै छी? हँ, फेर तू हमरा आरबा लगली, खड़े लेती। आब तऽ एकटा बदलामे दुइटा नौक भेलै नौकर रे। ले, चुपे रह। अंगनामे भेलै नौकरनी आ दुआरिमे भेलै नौकर। हमरा जे कहै छी, कहै छी, ओकरा नहि कहियो, बुझलियै ने गप? ओ के छौ हमर? रानी छौ, मंत्री? नहि तऽ बिलाइ दोकान लग तो नोइ तऽ मुँहेमे देतौ बोकै। मम्मी, मम्मी गए। हाँ। कही ने भौजी कही कही कहै छौ मुँह कान नोचि लेबो रे, अनंग ओनंग कहै छै, तू ही काम कर, उ कर, सब काम हमरे कहै छै काम करे। तोरा की होलो? अहाँ गोबर उठाओ आ माय भनसा करते। हाँ, आ उ उएह कथी? कहै छै। पदवी रानी छै उ, रानी। सब चीज कहै छै, तू ही जो थारी बाटी माजी है, तू ही खाना बनाई है, कहै छै। तब ई छौड़ा धीरे धीरे हमरा से आइया? कनिक कड़ा से बजऽ लगलै की। ए, सुनै छियै? अहाँ की करै छियै एते? दुआरि खरै छियै। दुआरि खरै छियै? बुहारी खरै छियै। देखी येलो। अही के काम ये ई सब करे के? की करतै माय? तऽ हमरा सब दिन इएह काम कराबै छै तऽ। माय कतै ये? माय बैठल हेतै ओनो। छोड़ दू, अहाँ जते जाइके ये जाउ, चौक दिस ना जाउ, घूम फिर के आउ, हम माय से फरिया लेबै। जाउ जाउ, निकलू होते से। आब ने बुझतै, आब कनि मिललै यार। दिन भर घर में घुसियाल रहैए आ गोबर करसी करैत रहैए, गोबर करसी, कोनो काम नहि बुझैए। देखली कही कही भौजी। आइए माय। हाँ। अहाँके कनियो दिमाग ये कि नहि ये? कनियो दिमाग? हाँ। हमरा बहुते दिमाग छै। दिमाग रहते तऽ एहन काज करबे ने करती अहाँ। मर के केहन काम के लिए गे? केहन काम करलियै? आँय, अहाँ अपन बेटाके कहले गोबर करसी कहै छै करै लए? तऽ बेटा छै, गोबर नहि उठेतै, गोहाली नहि खर रहतै, नौकर छै जे नौकर नौकर छै, कए हमर कऽ देबै घर से वला? वएह रहतै नौकर। हमर घरवला नौकर छियै? तऽ कथी नौकर अहाँ कए सब कऽ मलकाइन दियै? छियै। तऽ मलकाइन रहबै ने, बेटा छै तऽ मलकाइन रहबै ने। खाली ओकरा एक एक थारी के करि के दो आ ई खेते बैठ के मलकाइन जकाँ। बेसी मुँह नहि लगा की हमरा कर से। लेबै? की कर लेबै? की कर लेबै? ई मलकाइन रखले छियै? हाँ, नहि करतै हमर बेटी। हाँ, आब घिना गोबर लगतै। लागि जेतै, घिना लगतै। ए, हम तऽ नौकरानी बनि गेल छी। तोहा अंगना के नौकरनी आ उ दुआर पर के हमर नौकर। बेसी मुंह सम्हार के बैस जो। मुँह सम्हार के बोल। नहीं तो मुंह नोच लेब। मुँह नोच लेबही? हाँ तऽ की? तोरा एहि घर में रहलै दुर्लभ हेतौ। किया हमरा निकालता? हाँ। अहाँ निकालबै? अहाँ निकालबै? हाँ, तऽ निकाल के देखाओ, निकाल के देखाओ। हम एगो बात तऽ हम समझा करिए काम, गोबर हम उठाबिए? हाँ, अहाँ उठाओ, ओकरा उठाइ लगाओ। हम छियै घर में, हम घर के काम करै छियै, अहाँ बाहर के काम करू तब हैत। तब अहाँ खाली नहि। खेबै बैठ के। हमर बेटी जे गोबर उठबै वाला। नहि। नहि, चुप। नहि हमर उठाए। बेटी गोबर भव कहै छै। मन हमर पीत लहरा जाइए माय, हम कहि दै छी। बड्ड सुनि लेलियै अहाँके भाषण। निकलू घर से, निकलू। नहीं काम करबै तऽ की करबै हम ए? दुनू प्राणी हगे, जो तू भैया के बोले लागत हम घर से निकलो। कतऽ घर से निकलबै तोहे निकल घर से। घर के सब काम काज करिए तोहे हम यहाँ। निकल घर से। तू अतऽ घर में मलखन बन के रहबे तू मर। मर। भैया जाना बहिनो के घर में झगड़ा है की भेलै गे तनी झगड़ा है छी ओ, हमर से दुनू मुँह मुँह कहने छलियै मम्मी के समझाइ छलियै मारलियै तू किया नहीं मारू हाँ हमर माय मारे वाला छै अहाँ नौकर छियै हम नौकर नहीं छियै घर के नौकर हाँ चुका हम ने खटै छियै तोरा कहै छौ खटै ला हमरा किया कहियो खटैया अहाँ हमर घर वाला नहीं छियै हमर माय के एकटा बात बर्दाश्त नहीं कर बुझली ना तऽ मुंह कान सब तोड़ देबो हम हाँ हमरे सुनाओ मुँह लागल उठै छी भैया छोड़ दे ना भैया मुँह लागल उठै छी भैया नहीं मारे ना मुँह लागल भैया नहीं मारे ना मुँह लागल भौजी कहियो सब चीज बर्दाश्त कर सकै छी लेकिन हमरा माय के हमरा माय के एकटा गप नहीं कहि सकै छी अहाँके माय के गलती कुछो नहीं है खाली हमरे गलती रही के माय के माय के माय भैया भैया अरे नहीं अरे कब नहीं तोड़ देलियो तऽ फेर के पी अरे नहीं मारी रो मारल छोड़ ना भैया छोड़ मुँह ना लागल तऽ आब काम करबै आब बैठ के खा ए आबो तू आबो भैया, भैया। भैया भैया नहीं कर हम ही काम कर देबै नहीं चिन्है मारे छी कि नहि चिन्है छी मारे जे कोइ नहि करै छै कमाल उ करै छै बाबूलाल कमाल बुझली कि घर घर ये भैया छोड़ दे ना मुँह चमकैते छौ ले के मुँह कान झड़ारि देलियो तऽ फेर भैया के ले जो ना हम जाइ छियै एकरा ले भैया के चल ना तो। कॉलेज जाके शांति मिल गेल ना अहाँके आबो ठोर के ठोर लबना बन कर कार कौआ बिन बाप माय के बेटा छै हे ई पीठी तोड़ि देतो पीटना से चल अंगना अंगना चल नहीं चिन्हली हम बाबूलाल के।